सुन जान गे फोड़बौ फटक्का तोरा दूरा प आ चोरेबौ दियौरी तोरा दूरा प। नरे नारे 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 ना मिता बड़ गुनगुनाइ छी की बात मिता छी यौ केना छी बहुते दिन पहिले दोकान में कथि कहू आइ मन पड़ि गेल गो कथि कहू यो दीपावली के सेहो जोर मचल है। हां ठीक दोकान है ए यौ अहाँ के थाह नै भेलो यौ केना केना ई दोकान सब ने त चली कारबार बैठू ना यो कुर्सी रुकू याह दै छी बैठू मिता कथि कहू बैठू केना केना ई त कहू अहाँ सब खा लियो बहुत दिन पहिले केना है त बहुत दिन पहिले केना है अपन ठीके ठाक सुन छी गांव में मेला लगे कहां। हां ई पुरनदाहा गांव में अपने पुरनदाहा गांव में कार्तिक 21 गते शुक्र दिन से संतोषी मेला लगे यो बड़का भाम मेला है आबि देख मिता आ कथि सभी मालूम है यो ये पहलवानी होतै 4 दिन के मेला है पहलवानी होते वो नाचो है ए एक से एक वैरायटी यो राम झूला सब अबै है यो बाते न छोड़ दियो अहाँ यो एक दिन जे देखबै त अहाँ के मन होइत कि एहने मेला जे सब दिन रहतै बाते छोड़ दियो। आओ देखो एक बेरी पहलवानी है नाच है सब चीज 4 दिन के मेला है संतोषी मेला आओ ना यहाँ एक बेरी एहन मेला लागल गांव में त ए देखियो त त फोनो निकलियो को बारी यो मिता यो फोन त करती लेकिन जे मोबाइल जे हमर रहे यो की कहू गेली हम मेला घूमे एक बेरी अथी में दसई मेला से मोबाइले हमर हेरा गेल। हां त पूरे नाश कर देली मोबाइल हेरा मोबाइल हेरा गेल नंबर उड़ गेल हम कहली मितो के नंबर उड़ गेलै हम कहली ठीके कहियो कालती दुकान में अहाँ त अइबो नहीं करै छलै आ देख छ अपना दुकान में आबो त 700 के रोज छपी छी त केना हमरा सके कथि कहू यो रोज त कथि कहू कमाइए लै छी कि आब देखै छी आब पेट बान्हि के काम होतै कमाइए त भ गेल वायरिंग ओइ सब के। हां अखिनते सरियैले लुखा तीन तीन गो सेहो लागल हव केना केना है त कहू यो यो कथि कहू। हां आई बेरी मिता अहाँ के थाह नै हव आयो नितिन केना दयाल छी नहीं राखे नितिन के बात कर छी आयो नितिन नहीं रहे कि यही है चल गेल हो चल गेल है या तो वह कल तक पबनी में बजावी कि ना देखी केना होई फोनो निकल कत मिता है वही बेर गेल रही यहाँ घर। हां कथि के मीटिंग रही के हम अहाँ के खोजे गेल रहे कल मिता छी अहाँ त नहीं रहे त मीटिंग लग के पाइन आबी बुझलिए से हमरा धोखा से देखाया गेल मुंह नहिरा पठा देने छी कत दिन सुन नहिरे उ चार लाठी मारबी झगड़ा भ गेल बुझलिए कैला मारे छी एते सुंदर मीटिंग है तब हमरा के यो मिता मोबाइल में फोन अभी केकरो फोन उठा ले है आयो मिता यो मोबाइल ही त फोन नहीं उठते जे कोनो पटा ले छी छड़ा सब तब केना होतै गल जा यो अहाँ के जे हब जे हमर मीटिंग से बुझाय के गलती मालूम नहीं देखियो एक बार हम मारली बुझलिए दू चार लाठी मारली भाई गेली पीते नहीं रहा आप कहै छी मेला अहाँ कहै छी मेला है अपना गांव में त लका मेला में लक केहन गप पर यो मेला में लक है मीटिंग के जिलेबियो खियाबी खत्म भए छी हमरा आ सब कोई नहीं सब कोई अहाँ के मीटिंगो रहते हमहू रहब सब कोई राम झूला पर झूलो टेंशन केना त लेकिन पैसा त नहीं हो हमरा लग यो दौजी कहा के यो हम एते टा के दोकान कैला रखने छी यो पैसा के टेंशन कथी यो यो हम छी जाले त टेंशन ढौवा के खाली मीटिंग के लखाय त मीटिंग के काज भरे फोन खाली मीटिंग के लगा ढौवा त हमरा लगा भगला भ गेल एकरा फोन ओ नहीं करियो एक बेर जे मीटिंग चलि आयत ने ढौवा कथी हम छी यो बुझ गेली अहाँ के बात बुझ गेली यो यो देखैला अहाँ चाहै छी मीटिंग के से बात आयो मीता छी अहाँ त हम मीटिंग से भी मना करी देखि के बुझ गेली हम अहाँ के कुछ टका मीता देख आयो देखू त हम अहाँ घर वाले जरे मजाक नहीं करब अहाँ हमरा घर वाले त पड़ोसिया घर वाले जरे ठीक ठीके बात कहै छी हम देखै छी अहाँ के घर वाले होय त हमरा जाय दै छी कि नहीं जाय दै छी मीता आयो ई औठी अथी मीटिंगे देने हवा सोमवार पर अहाँ कतरी सोमवार पर जे लगल कि तो भैया अहाँ बियाह में त हम दारू पी के पूरे फलाई कोन मीता छी यौ यो ई बियाह मीता के एक बेर भेली त हम दारू नहीं पी त पानि पी के नाच करू तो पता नहीं देखली अहाँ मीता है लेकिन अहाँ एगो गद्दारी करे हमरा 10,000 रुपया खर्च भेल अहाँ बियाह में एट जी कहाँ के अहाँ एको बेर नहीं 10,000 रुपया पूरे हम लुटा देली अहाँ लागी यार बदली अहाँ एको बार ढौवा त अब अहाँ के हम कह जाऊ मीता यो हमरा ढौवा खर्च भेल त मीता के कोनो आ देखली हम अपने बियाह में बियर दू चार गो पी लेने हम ओसे में देली बुझलिए मीता कहले मीटिंग के बोलेबे करम मेला देखा लागे चल आता मेला में एबे करते कैसे गते के ना शुक्र दिन हां 21 गते शुक्र दिन अही कार्तिक महीना बाजार पर हां हां ए नहीं अहाँके कहै छथिन यो पहलवानी एतै मितिन रहतै हमहूँ रहब अहूँ रहब आ कथी कहै रामो झूला सब रहतै नाचो रहतै नाचो देखब ने। ठीक है हम बोलबै छी। हाँ आ कहलियै ने केना हेतै आरो अथी सब गाँव घर के सब ठीक है। कटनी भऽ गेलै? कटनी अभी भऽ रहल है 4 कट्ठा काटि देली 6 कट्ठा आरो काटि गेलै। जाउ जी काहे कि अहूँ के जे बात रहे हेबै ने तू जी आ कथी करबे अब एहन में केओ मददे नहीं करे अकेले काटे वाला छी अहाँ के मितिन भागे गेल होबो त कथी करिए? मिता एना करू न। हां मितिन के बला लू हमहू काटि देब। काटि देब अकेला 3 करब त बेसी कट। आ मितिन नहीं होली त मितिन त 2 कोइ में कटाए। अहाँ त बाते करबै कहै छी। मितिन त 2 कोइ में कटत आ मितिन रहत त तीनू कोइ मिल के एके बेर काटि। ठीक है त हम काट आ मनो लगतै। काल्हि भोरे हम फोन करै छी मितिन या कहै छी अभी कि नहीं। हां आ मिल जुल के काटि लेब बाकी कथी कहबे देखै छी तहिना चलि रहल। ठीक है त हम फोन दू त हम जाइ छी। मिता ए याने अबैत रहब अहाँ त अबिते नहीं रहै छी। जाउ बाबूला के पूछ लेलु त मिता कथी कहू हे अब अहाँ बड़का आदमी भइलु न। ठीक है हम काट मितिन के बजेबे करब। होते जाइ होते होते मितिन के बोला ले मेला देखो मितिन के बोला ले। मितिन के बिना मितिन के काम नहीं होती तब के केना होते मितिन होती तब न होते। पकड़ में मिता तब मितिन नहीं त मिता कत से सुन जान गे रोकना।